मिथिलाञ्चलवासी प्रिय श्रोता नमस्ते नमस्ते। केहन छी, केना के चलि रहल अछि अहाँके खबरी? नीक तो होइन? ईमानदारिता की अछि? आइ हम एहि विषयमे बातचीत करबै। हम अहाँके भाइ छी। अहाँ अखनी सुनि रहल छी बिलिभर्स ईस्टर्न चर्च समुदायद्वारे प्रस्तुत मैथिली भाषामे कार्यक्रम आत्मिक यात्रा। ସଂସାର ଜାଲରେ ପଡ଼ିଅଛି ମୁଁ ଯେ, ସଂସାର ଜାଲରେ ପଡ଼ିଅଛି ମୁଁ ଯେ, ମୋର ପାପ ବଢ଼ିଗଲା କେତେ, ମୋର ପାପ ବଢ଼ିଗଲା କେତେ। ଅନ୍ୟାୟ ଅଧର୍ମ ଯେତେ, ନୀତି ବଢୁଅଛି ସେତେ, ଲମ୍ବା ଦଉଡ଼ି ମୋ ବେକେ ବନ୍ଧା ହୋଇ ଅଛି ସେତେ। କ୍ଷମା କର ପ୍ରଭୁ ଜୀବନରେ ମତେ, ମୋର ପାପ ବଢ଼ିଗଲା କେତେ, ମୋର ପାପ ବଢ଼ିଗଲା କେତେ। ସଂସାର ଜାଲରେ ପଡ଼ିଅଛି ମୁଁ ଯେ, ସଂସାର ଜାଲରେ ପଡ଼ିଅଛି ମୁଁ ଯେ। ଭାବୁଥିଲି ଦିନେ ଗର୍ବ ଅଭିମାନେ ସଞ୍ଚୟ କରିବି ଧନ ଜନ ଯୌବନ, ବିନା ପରିତ୍ରାଣେ ଭାବନା ତ ଶୂନ୍ୟ ମୂଲ୍ୟହୀନ ହୋଇ ଏ ସଂସାରେ ଦିନେ ନା ଦିନେ ବିଲୀନ। ତୁମଠାରେ ଅଛି ଯେଉଁ ଧନ ପ୍ରଭୁ କର ମତେ ତୁମେ ଦାନ, ହେବ ପରିତୃପ୍ତ ଆଜି ଏ ତୃଷିତ ପ୍ରଭୁ ଧରି ତୁମ ଶ୍ରୀଚରଣ, ପ୍ରଭୁ ଧରି ତୁମ ଶ୍ରୀଚରଣ। ସଂସାର ଜାଲରେ ପଡ଼ିଅଛି ମୁଁ ଯେ, ସଂସାର ଜାଲରେ ପଡ଼ିଅଛି ମୁଁ ଯେ। କ୍ଷଣସ୍ଥାୟୀ ଏହି ମିଛର ସଂସାରେ କରିବ ଅଥୟ ପ୍ରଭୁ ମତେ ଶୟତାନ, ନାହିଁ ମୋ ଶକତି ପାରିବାକୁ ସହି ପ୍ରଭୁ ନହେଲେ ତୁମେ ସହାୟ ହୁଅ ତୁମେ ମୋ ଆଶ୍ରୟ। ଆହେ ଆସ ପ୍ରିୟ ଧର୍ମମୟ ଦିଅ ତୁମ ଚିର ବାସସ୍ଥାନ, କରୁଥିବି ସଦା ପ୍ରଶଂସା ତୁମର ଗାଇ ଭଜି ମୁଖେ ତୁମ ନାମ, ଗାଇ ଭଜି ମୁଖେ ତୁମ ନାମ। प्रिय श्रोता, विशेष गरी जायके लेल अनुमति मागेला चाहै छी। ईमानदारिता की अछि? ईमानदार आदमी कत्ता भेटबै? ईमानदारिता भऽ कऽ मनुष्यके जीवनमे की होतै, ईमानदारिता केना के निर्माण करबै, एकरा गलत तरीकासँ बुझबै तब ऐसा बिगाड़ेला सकतै, नाश बनबेला सकतै। एहिके अर्थ पूर्णता आ ठीक नैतिक सिद्धान्त भेल अवस्था आ गुण बुझि सकै छी। निष्कपट, बोझ और सोझ सीधा रास्ता पर चलेवाला एहन बात बुझि सकै छी। ईमानदारिताके मतलब व्यक्तिगत आ सार्वजनिक जीवनके बीचमे हुअवाला अनुरूपता अछि। एहिमे अहाँ जे दावी करै छी अहाँ ओ बनि सकै छी। अहाँ अपन हृदयमे जे बात रखने छी ओ बात बाहर निकालै छी। अहाँ अपन मुँहसँ जे बात बजै छी ओहि काज अहाँ करै छी। अहाँ बाहर जे छी भीतर भी ओनाहिते रहै छी। ईमानदारितासँ हमरा ई बातके विषयमे बताबैत अछि कि एकटा स्थिर चरित्रके बताबैत अछि, जाहिमे शब्द औरके ठीक छनौट कऽ कऽ दर्शनके अहाँ देख सकै छी। एहिके मतलब अहाँके दर्शन जेहन देखने छी ओनाहिते अहाँ काम कऽ कऽ देखाबऽ जरूर सकै छी। ई जीवन एक स्थिरतासँ भरल जीवन अछि। जे काम करै छी ओ काजमे सफल भऽ जेबै। एहि दुआरे पावल प्रेरित जवान तिमोथीके बताबैत अछि कि एक जवान आदमी तिमोथीके हाथमे सेवकाईके जिम्मेवारी देने अछि। तिमोथी जवान भेला अवस्थामे भी ओ रोगी रहे, अनुभवहीन रहे, लाज मानेवाला रहे और अन्तर्मुखी स्वभावके आदमी रहे, मुदा दोसर आदमीके जकाँ नहि देखेवाला गुण हुनकर जीवनमे छलै। ओहि जे हजारौँ बलवान, पढ़ल लिखल, शिक्षित, तत्वदर्शी, ज्ञानी, ज्योतिषी, निमन अगुवा और रहे, मुदा केकरो हाथमे ओ टर्च लाइट नहि देने रहे। ओ एक पातर तिमोथीके हाथमे ओ टर्च लाइट मिलल छलै, कैलाकि तिमोथी अपन जीवनमे ईमानदारिताके जीवन बितौने छलै, जाहिके कारण अपनाके पूर्ण ईमानदारिताके लेल अपन जीवन समर्पण केने रहे। दूसरा तिमोथी 3 अध्याय और वही वचनमे अहाँ ताकबै तऽ पावल कहै हैं कि जखनी अहाँके लेल हम प्रार्थना करै छी, हमर परमेश्वरके धन्यवाद दै छी, जाहिके सेवा हमर दादा पुर्खा केने रहे ओनाहिते शुद्ध हृदयसँ करै छी। हमरा ई याद आबै है कि अहाँके ईमानदार विश्वासके साथ अहाँ चलै छी। ओ विश्वास जे पहिने अहाँके दादी, अहाँके माइ, तेहन विश्वास अहाँके जीवनमे अछि। तिमोथीके निष्कपट विश्वास और पावल जे शुद्ध विवेक ओ बहुते बड़का महत्वके बात उठौने अछि। पावल और तिमोथीके जीवनके सेवकाईमे बिल्कुल गोप्य योजना कुछो नहि छल। ओ सेवकाई केने छलै कि हुनकर जीवनमे कोनो स्वार्थ नहि छलै। दूसरा कोरिन्थी 2 अध्याय 17 वचनमे पावल लिखल के हम परमेश्वरके वचनके व्यापार करेवाला हम नहि छी, परमेश्वरके द्वारे हमरा पठाओल गेल छी और हुनकर वचन मनुष्य और के बीचमे बताबैला चाहै छी। निष्कपट के अर्थ बाहर जेहन देखै छी तेनाहिते वास्तविक जीवन होबाक चाही, सच्चा, सत्य और वास्तविक होबाक चाही। एहि ईमानदारिताके कारण पावल आ तिमोथीके जीवन और सेवकाईमे प्रभावकारी बनल छलै। संसारके व्यापारी ईमानदार मनुष्यके मूल्य की होइत अछि ई बुझैत अछि। एकटा बड़का व्यापार करेवाला व्यापारी कहलकै एक गार्जियन अपन घर परिवार चलाबेके समयमे निपुण होबाक चाही। व्यक्तिगत ईमानदारिता, विश्वसनीयता, प्रतिज्ञा पूरा करेवाला और ईमानदार एकटा मुख्य गुण अछि। दोसर बात, रुपैयाँ पैसामे, ढौवामे अहाँ जखन ईमानदार नहि बनबै, अहाँके जीवन आगाँ कहिया बढ़ नहि सकतै। तकर बाद जे काम अहाँके मिलल अछि ओ काममे, सेवकाइमे, ईमानदारितामे अहाँ एकटा उदाहरणके जीवन बिताबक चाही। परमेश्वरके राज्यमे ईमानदारिताके बहुते बड़का महत्व अछि। ईमानमे चलबै तऽ जीवनमे शान्ति अहाँके भोगऽ पड़तै। टेढ़ रास्तामे चलबै तऽ अहाँके दुःख, कष्ट, पीड़ा आओर सङ्कष्ट अहाँके भोगऽ पड़तै। परमेश्वर आओर हुनका हृदयमे सत्यताके अहाँ बुझबै। जखनी परमेश्वरके राज्यमे चलैला आदमी ईमानदारिताके जीवन बिताबै है तऽ हुनका जीवनमे बहुत शान्ति, निमन विचार हुनका जीवनमे आबैत अछि। कैलाकि परमेश्वरके वचनमे, हुनकर सिद्धान्तमे, सच्चाइके मार्गमे चलैके लेल जीवनके मार्गमे हुनका तालिम दिअ पड़त। विश्वास नहि करेवाला अनन्त नरकमे चलि जाइ छै। अविश्वासी कपटके कारण, पाप और दुष्टताके कारण ओ सब नष्ट भऽ जाइ छै। हमर दाजुभाइ दिदी बहिन सब, अहाँ जतेक चाहै छी ओते अहाँ उपवास, प्रार्थना, परमेश्वरके स्तुति प्रशंसा करबै और धार्मिक बनैके लेल अपन ईमानदारितामे चलबै, अहाँके जीवन निमन हेतै। काम करै छी करू, मुदा अहाँ अपन हृदयसँ, अपना विचारसँ परमेश्वरके अगुवाई खोजि कऽ अहाँ आगाँ बढ़बै तऽ परमेश्वर अहाँके जे क्षेत्रमे अहाँ पश्चाताप करबै ओ जगहमे परमेश्वर अहाँके सहायता करत। देखू, हम केबारीमे आबिकऽ ढकढकाबै छी। कोनो भी मनुष्य अपना हृदयके केबारी खोलि जायत, हुनकर जीवनमे आबिकऽ हम बास बैसै लए चाहै छी। कि अहाँ अपने ईमानदारिताके जीवन बितबै लए चाहै छी? कि अहाँ अपन जीवनमे आगाँ बढ़ै लए चाहै छी? जे क्षेत्रमे अहाँके पश्चाताप करैके बाँकी अछि ओ जगहमे अहाँ पश्चाताप करू, कैलाकि परमेश्वर अहाँके गोदीमे लगाबै ला चाहै छै। अनन्त जीवन और शान्ति, मुक्ति और अनन्त जीवन दिएला चाहै छै। प्रिय मित्र, कि अहाँ अपने ईमानदारिताके जीवन बितबै ला चाहै छी? निर्णय अहीँके है, जीवन अहीँके अछि। प्रभु इस वचनसँ अहाँ सबके आशिष दे। आमेन। जाइत जाइत हम पता बता रहल छी। कोनो सल्लाह अछि, कोनो सुझाव अछि तऽ जरूर हमरा लिखिअ। ताहिके लेल हमर पता अछि मैथिली भाषामे कार्यक्रम आत्मिक यात्रा, believer church Siraha, phone 9852832921, 98 5 28 32 921। पता एक बार फेर अहाँके कहिला चाहै छी, मैथिली भाषामे कार्यक्रम आत्मिक यात्रा, बेलिवा चर्च सिराहा, सिराहा नगरपालिका वार्ड नम्बर 7, फोन 98 5 28 32 921। हर शनिके 10 बजेसँ सत्सङ्ग आ सेवा सङ्गति एहिज होइत अछि। अहाँ सब आबि सकै छी। प्रिय श्रोता, एहि मैथिली कार्यक्रम व्हाट्सएपके माध्यमसँ सेहो सुनि सकै छी। एहिके लेल हमर मोबाइल नम्बर अछि 98 5 28 32 921। 98 5 28 32 921 मे मिस कॉल कऽ सकै छी। प्रभु अहाँके आशिष दे।